उगल बारा दिल में लेके प्यार के किरनिया, हाँ दिल के अनहरिया में छा गइल रोशनिया। तोहरे में सैया हमरो समाइल बदुनिया, हाँ दिल के अनहरिया में छा गइल। साली जी रोशनिया। छियै। अरे जीजा जी, साली जी, साली जी। जा जीजा जी, आओ पहिले बैसू बैसू बैसू। की बात जीजा, कोने किया छियै? जीजाजी, अहाँ काने किया छी? नहि ने कानू। अहाँ तऽ जानबे करै छियै साली जी, केना केना के रहै छी से हमर हाथमे जानैया। ये बुझल ये जगनी जगनी अहाँके दीदी के याद आबैया, तखनी तखनी मन होइया बम बम पढ़ के कानी। आब अहाँके कानला से दीदी दुनू की दुनिया में वापस आबि जेतै? आय, जकरा जायके छलै चलि गेलै। जकरा जते दिन के समय रहै छै ओते दिन हँसै छै, खेलै छै, बजै छै, चलि नहीं जाइ छै। ये भगवान के की हम बिगाड़ने चलिए ये जे हमरा से जवानी में बहुत छीन लेलक ये। बम मरि गेल तऽ की भेलै? हमसब छी ने अभी। सही बात। कला घबराइ छी? सही बात, अहाँ सब छी ना। अहाँ सबके साली जी मुँह ठेर देख के, अहाँ सबके बोल भरोस दऽ कऽ अखन जी रहल छी, नहि तऽ हम तऽ जनैत अहाँके दीदी मरि गेल तऽ नहि तऽ हमहूँ मरि जैतहुँ साली जी। अचानक केलियै कोनो काम? काम छै ने। कोन काम? की बताबू, अरे 2 महीना भऽ गेलै अहाँके दीदीके मरला। हाँ, से तऽ भऽ गेलै। 2 महीना से घरमे नहि बाढ़नि लगलै, नहि चूल्हा चौका निपेलै। अहाँके बहिन जे बर्तन माजि के गेल छलै, ओ बर्तन अखन सब खरकटलकै, खरकटले रहि गेलै। बीज धऽ लेलकै बर्तन सबमे। बुझियौ, घर सबमे मोथा जनमि गेलै, नहि बाहरे सोहारे चलिए से। गाँव घरके लोक सब कहलकै, बौआ की मुँह देखै छै, जो न तोर तऽ साइर हो केहन चिकन करे धरे बाली, साइर नंग जो 2-4 दिन ला बजाया बजा के आनि ले आ कऽ धऽ देतौ, सब किछु के नीप पोति देतौ, लेप पोति देतौ। गहूँम सर्दी आ गेलै, ओकरो कनि सुखा सुखा के फटकि के कोठीमे ढारि देतौ। लेकिन जीजाजी, अहाँ तऽ बुझबे करै छियै, नारी बिना घर हहरि जाइ है, से हहरि गेल हमर घर। बात तऽ अहाँके सही छै, लेकिन हम कोना जा सकै छी, और ओहोमे बिना अपन घरवला अपन साउस से पूछने? बुझियौ बुझियौ तऽ अपन घरेवला से साउस से पूछे लियौ ने तऽ की भऽ गेलै? ओ सब तऽ खेती पर छथिन, अभी सब्जी करै छथिन ने, खेती में सब्जी के बिजनेस। अच्छा। तऽ ओते छथिन तऽ चलू ने, ओते से पूछ लेब अहूँ। चलू ने। चलू। चलू ने। आ। चलू। चलू। मरिया टेम टेबुल भिंडी सब नहि टूटै छै तऽ जुआ जाइ छै। ई लेतै ग्राहक सब आ माइयो हमर छै ने से टाइम टेबुल नहि तोड़ैत रहतै आ सब की काम हमही करियै। रे बौआ, हम सब तऽ ठीक। तोड़बे करै छै टाइम टेबुल। की कहै छै, माल जाल लऽ के कनी हम परेशान भऽ जाइ छी। कहाँ गेलियै? माय कहाँ यऽ? कहाँ छथुन? हैया जा छलै। छी कनिया, आउ। सारू छियौ। ये सारू और सब नमस्कार। नमस्कार नमस्कार नमस्कार। चूना लाल बौआ। हाँ हाँ, बढ़िया बढ़िया। मम्मी जी, गोर लगै छियै। खुशी रहू, खुशी रहू। किया कानै छी, किया कानै छी? विपत्ति विपत्ति। की करबै? आउ एम्हर आउ। आय। बौआ, नहि कानू। की करबै, अहाँके सर हमरा सब बात कहलक। हमरो बड़ा सुनि के तकलीफ भेल कि बेचारा के जवानीए में दुख पड़ि गेलै। की कहै छी, नहि कानू, नहि कानू। जे नसीब में रहै है सएह होइ है। नहि कानू, नहि कानू, नहि कानू, नहि कानू। मम्मी। की हो बाबू? मम्मी, हमर दुनिया केना या बसतै? की करबै? हमर तऽ घर उजड़ि गेलै। आब घर उजड़ि गेलै तऽ की करबै? आँय, नसीब में अहाँके एतने दिन के सुख लिखल छलक हँ, ऐसे आगे अहाँके नसीब में सुख नहि छलक, तें ने। नहि कानू, नहि कानू। मम्मी। आँय। कहलियनि कि हिनकर पुतहु यानी कि हम अपन साली जी के हाँ। बिदागरी कराबै लए आयल छलियै। बिदागरी कराबै लए आयल ई छलियै। तऽ बुझबे करै छथिन, नारी के बिना घर हेहर भऽ जाइ छै, हहरि जाइ छै। से तऽ सही बात कहलियै। सएह हमर घर हहरि गेल। जे घर में दू औरत महीना नहि, उ से घर घर रहै है। 2 महीना से घर में नहि झाड़ू लगलै, नहि कुछो नीपा पोती भेलै। ओहिके लए के मोथा सब जनमि गेलै। आँय, गाँव घर के लोग सब कहलकै, रे बौआ रे, तोहर तऽ सारि छोटकी छेबे छौ, ओकरा किछु दिन के लेल बजा ले, कम से कम घर आंगन सब सबटा कऽ देतै, ले मुनि देतौ। कोठी में जे गहूम रखने छलियै ओ सर्दिया गेलै। की करबै, अब घर में साली कोई जी घर के लऽ नहीं जेबै। ना है करे वाला। हाँ हाँ, देखथिन मम्मी, हम बियाह कऽ सकै छियै, गाँव समाज के लोग कहलकै। आइयो अहाँके बियाह शादी नहि होतै, एखन तऽ अहाँ जवाने छी। 10 गो छौरी पूछत, 10 गो मौगी पूछत। आँय? लेकिन लेकिन सालो लगतै तब ना। हाँ, बरखी के बादे ना शादी एक बियाह बरखी के करबै। बादे ने शादी करबै। सएह तऽ। ताहि लए के एखन हम छोड़ि देलियै। यौ बौआ, कहलहुँ हम तऽ जाय देबै कनियाके, लेकिन कम से कम ओकर घरोवला से पूछि लेबै तब ने। अगर हम अपना मर्जी से कहबै चलि जाउ तऽ हमरा बादमे ओ गारि बात देत। ताहि दुआरे ओकर घरवला से पूछि लियौ, हमर बेटा से पूछि लेबै तब ने लऽ के जेबै। ठीक आँय? छै, ई गार्जियन छलखिन, हिनका से पूछनाइ हमर हाँ, फर्ज किया छै। नहि जेतै? अरे हमर साली पुतहु जी जाके के दस दिन कहलियै। सम्हार देतै। साली जी के कहलियै तऽ कहलकै कि हमर साउस माय सब गार्जियन छै, हमर घरवला गार्जियन छै। से तऽ कनि दुनू अखन गोटा से गार्जियन पूछि हमही ली। छियै, हमर बेटे गार्जियन है। ताहि दुआरे हिनका से तऽ हम क्लियर भइए गेलियै। अच्छा सारू। ठीक छै, जाउ पूछू। हाँ। केम्हर छी? यौ सारू, की कहलहुँ सारू। हाँ, कहू ने। अहाँके परिवार के, हाँ, यानी कि हम अपन साली जी के विदागरी कराबै लए एलहुँ हन। किछु दिनके लेल अहाँ अपना कनियाके जाय दियौ ने हमरा ओतऽ। ई की बाजि रहल छी? अखन हमरा काम धाम अखन मारि या पड़ल तऽ केना हम जा दियै से कहू। देखियौ। हाँ। आइयौ, बड़ विपत्तिमे अपन अपन के साथ नहि देतै, अपन अपन के मदद नहि करतै तऽ केना हेतै? आइ हम छी विपत्तिमे तऽ अहाँ नहि मदद करब, अहाँ नहि साथ देब तऽ देतै के? दोसर तेसर के है दै वाला? हम बुझै छियै साथ देब, अखन काम धाम तऽ बुझै जाय कते छै। हम सब्जीके खेती करै छियै, फेर सजमनि सब रोपबै आ घिरा सब रोपबै। देखै छियै कियारी सब बनल आ सबमे रोपने छै। ओकरा के मेहनत करतै? हमही तऽ नहि करबै सब मेहनत। बुझलियै, किछु दिनके लेल जाय दियौ। हाँ। अहाँके देखियौ बौआ, जाय तऽ देब हम, लेकिन देखू जाहि मन से अहाँ लऽ के जाइ छी ताहि मन से हमरा पुतहु के छोड़ि जायब। अरे हम किएकि देखियौ जेनाहिते दिन लऽ समय जा खराब चलै है, से तऽ जेनाहिते अहाँके लऽ मालूम जाइ नहि छी, यऽ। जेनाहिते लऽ जाइ छी तेनाहिते हम किछु दिनके बाद हाँ। हम विदागरी कऽ कऽ हम अपने दऽ जायब। कनिया। हाँ माय। एम्हर आब, एम्हर आब तऽ। साली जी, एम्हर आब। की कहै छै सारू, अखन तक गुंदुन गुंदुन में छी अहाँ। गुनधुन में एहि दुआरे छी अहाँ एखन जाय हम। लए तैयार छी अपना जीजा हियाँ? माय, ई सब जेना कहथिन तऽ नहि ने हम करबै, सब कहथिन तऽ जेबै, की नहि तऽ कहै नहि छौ? जेबै। ओ बेचारा के विपत के पहाड़ गिरल छै, जहाँ 10 दिन रहिया हो आ जे हो। नहीं, तू जा जा बुझे 10 दिन रहा, 2 दिन से ज्यादा नहीं रह देबै। तू जा जा बुझे। अच्छा ठीक छै, 2 दिन रहतै। ए, फसल लेकिन एगो बात है, छोड़ जाब हमरा पुतहु के। ठीक छै, विदागरी कऽ कऽ अपने से हाँ। दऽ देब। तऽ हम चलै छियै, हमरा से हमरा चलि जेबै ने, आब दोबारा नहि एबै। ठीक छै अच्छा माय। ठीक छै तऽ। तऽ चलि जेबै हम। हाँ जाओ। आ कहलहुँ कि खाना बना कऽ अपनो खा ले, माइयो के दऽ देबै। और हाँ, लोटा में चाय रख देने छी, झाँपि कऽ गरम कऽ कऽ पी लेब आ माइयो के दऽ देबै। ठीक किया? छै, हम दऽ जा ना, हम अपने कऽ लेबै। जा। ठीक छै माय, तऽ चलि जा जेबै। ओरिया के जइहा, कहलियो कि जाइते फोन करिया की। ठीक। यो बौआ, फोन करब। हाँ, फोन नहि कऽ तऽ हमरा देबै। अंदेशा लागल रहत। चलू जीजा। चलू साली जी, चलू। की करो के, बेचारा बेचारा के कनिया गुजर गेलै तब ने हमरा पुतहु के बिदागरी कराबै लए आयल छलै। आब जाइ हमर पुतहु गेलै है, अपना 10 दिन केनाहु सम्हारि देतै, ओहिके बाद अपने बौआ कहलखिन लऽ के चलि। भरि गाँव के लोक कहै छै चुना लाल के साली अले कादर बड़ा नीक है, जा छी हमहूँ देखे ला, देखबै तऽ बेचारी कते सुंदर है। नहीं है ये चुना लाल बौआ, चुना लाल के छियै? बौआ। के छी? यो हम ओ। छी लक्षतर पुराली भौजी के देख- की आइ केना केना मोन पड़लै आबै के? ये बौआ, भोर गाँव के छौड़ा मर्दा सब कहै छै कि चुना लाल के साली अले बड़ा नीक है बेचारी कादन, तो हम ओकरे कनका भेंट कऽ आबै छियै। इहे देखै छियै? साली हाँ, है। इएह हमर साइड छै। गेदाइ गेदाइ देखियौ। बड़ा नीक है गेदाइया गेदाइया। बैसू ना। अनमन बहिने लेखन है, हमरा बुझा बोली स्वभाव का सुंदर ओहने है गेदे गेदैया। किया नहि अबै छलै? जीजा के काम काज कऽ दिते। देखै छियै बेचारा के घर वाली जे मरलै हन तहिया से एकदम अकेले उदास उदास बैठल रहै छै। देखै छियै, एलै हन साली जी। तऽ देखै छियै सब किछु के सैत उसारि देलकै। देखै छियै बाहर सोहारि के चिकन चुन गदाय गदाय, कते सुंदर घर अंगना लगै छै। कन्या के बहिन एलखिन से। देखियौ ने, देखै देखियौ। चिकन चुनमुन हो गेलै अंगना के, कते नीक लगै छै। देखियौ। पूरा छै घर के घर विस्तार में देखियौ, चलि गेल। विस्तार देखियौ। ये मैया के देखियौ। मैया, बड़ा नीक हो गेलिए बौआ। की कहै छी, हमरा जैसे जहाँके कन्या मरलक से भाइयो एलियै नहि अबै छै निकालि घुमै लए। अहाँके कन्या जे रहै छलै बेचारी, तऽ कोनो चीज लागी दौड़ कऽ चलि आबै छलियै। अहूँ तऽ जिंदा जिंदगी रहबे नहि करी बेचारीके, तऽ की करियै? कैला कोनै छी, सब बूढ़ कऽ कऽ रहू आँय? काने सब लौट कऽ चलि जेतै। ओ तऽ जहाँ गेलै तहाँ चलि गेलै, ओतऽ से तऽ लौट कऽ कोई आबू वाला नहि छै। बेचारीके एतने दिनके जिंदगी रहलैया आँय? आब काने से की होय? साली कुमार बार रहे तऽ शादियो बियाह कऽ लेती, आ तऽ बेचारी के शादी शुदा हो गेल छै। आब की करबै? की कहलियै? की कहलियै कहलियै, एक बेर आओर कहियौ ने। ये बौआ, आँय। जेना जे बड़ बहिन रहलक आ मरि गेल, आ छोट बहिन जे कुमार बार रहलक, तऽ ओकरा से शादी बियाह के अपन घर बसा लेलक। अच्छा। हँ, आ यहाँ के साली के शादी बियाह हो गेलै बेचारी के, तब शादी बियाह केना अहाँ करबै? कऽ सकै छियै, कऽ सकै छियै। अरे बियाह भऽ गेलै तऽ की भऽ गेलै? आँय, हम साली जी से बियाह कऽ सकै छियै, कऽ सकै छियै। अरे भले बियाह भऽ गेलै तऽ की भऽ गेलै? आँय, जेकर कनिया छलै छलै, आब हमरा ओतऽ छै तऽ आब हमर कनिया हेतै। गे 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 गे, जुलुम भऽ गेलौ। कथी भेलौ? फुलचनमा नहि छौ, दूध बेचै छौ से, ऊ देखलकै साढ़ू हमर कनिया जरे विवाह कऽ लेलकै। की कहली? विवाह कऽ लेलकै। तोहर कनिया जरे तोर सारू बियाह करलकै? उ 2 दिन के करारी में तोरा कनिया के लऽ के गेल छलो बिदागरी करा के, आ से 10-15 दिन से उ अपना घर पर रखले है। आय बुझौ त आजकल के केकरा पर विश्वास करते? कते बड़का विश्वासघात कलकै है। एना में कोई कुटमैती करे ला जाय जेते अपना परिवार के? बौआ, तू चिंता नहीं कर, जो तू ओकरा घर पर आ मौगी के घिचले घिचले लऽ के आ अपना घर पर जो। आ ओहो से नहीं होता है तो थाना पुलिस सब फौजदारी कऽ देबे। करेंगे नहीं, हमको बहू के दफना दीजिएगा। ए सारू, अरे तोरी के देखा देखा देखा, ये सब है छा। भगवान, हमर दुल्हा आबि गेलै, आब की होतै? की हेतै? करै छी आ की केले से सब हमरा मालूम ये। अरे देखो, ओए! बात एहन छै, बात एहन छै कि अगर नहीं शादी करती जीजाजी मर जीतै। मर जीते, मर जीते, हमरा छोड़ दे। हम सारू जरे फंस गेल यहाँ। आय, आय, हम अहाँ के कथी के उठवा दिक्कत अहाँ छलै? के नहि तन। आब अहाँ जाउ, सिटी लाइन पकड़ू। ए, सीधा में जा गोली मार देंगे। हमरा पहुंच में हमरा गोली मार तक की अब क्या? अहाँके नहि छोड़ब हम। यौ हमर नहीं मार देंगे, मार देंगे हम। राम प्रमाण दो के राम मार प्रमाण देंगे। दो के हम एक एक मिनट। हमको बहू के बेटा छीन लेगा से हो। देखो। अरे ये आपका बहू था, अब मेरा बहू है, मेरा बहू। क्या जी? आपको कैसे होगा? एक मिनट। आपको कैसे होगा बहू? कथी रुकिए? देखो जीजाजी, झगड़ा लड़ाई नहीं करू। ये ना में दो एक दूसरे के कपार फोड़ देबे तऽ कथी नीक लागत? बुझियौ। आय, नीक लागत कहियो ना। देखियो, भले अहाँ के जिद के कारण शादी कऽ लेली, लेकिन हम अपन घर वाला के साथे रहबै। रोबै? हाँ। ई की बात बाजै छी? सही कहै छी। अरे बिसरि गेलियै, मंदिर में जे बियाह केलियै अपना दुनू गोटा। हाँ हाँ, मंदिर में कर लिए तो बेटा क्यों हो रहा है? नहीं तो पाग देंगे, सब पूछ लीजिए। कथी? बिसरि गेलियै, पंडीत जी जे दुनू गोटा के माला देलकै, अहाँ माला हमरा पहिरेलहुँ, हम अहाँके पहिरेलहुँ। अरे हाँ। मंत्र पढ़लकै पंडीजी, पंडीजी से बिसरि गेलियै? नहीं बिसरलियै। सेनुरेलहुँ अहाँके, से बिसरि गेलियै? अरे तो सेनरो पैसा ना आय। अरे फेर सेनुरेलियै के नहि अहाँके? सेनरो पैसा सेनरेलियै। अकल मोजर नहीं होता है, अकल मोजर जो पहले होता है से होता है। देखो। बाद में सुन दीजिएगा तक्कर मोजर। रुकू अहाँ। देखो हाँ? जीजाजी, अहाँ ज्यादा जिद नहीं करू। बात रहले हमर तो हम अपन दूल्हे के साथ रहबे, और वैसे भी अहाँ में ओकरा में कौन फर्क है? जेहने हमर घर बा तेहने अहाँ, कुछो कनिको फर्क तो नहीं है। आँय, अहाँ कानून ने जतबे दिन के अहाँ के बहू के सुख छल ओते दिन मिलत। जाइएगा कि नहीं जाइएगा से कहिए। हाँ, जेबै। चलिए जल्दी। साली जी। हाँ, जीजाजी। फिर छोड़ दिया। साली जी। जानते हैं क्या तो बहू ना ठिकता है ध्यान कदम ए चलने। साली जी। चलिए, हम कहते हैं। पारा रे जतना से हम साली के पटेलियै, राम साली के पटेलियै, आ से हो साली के सारू लेने जाय, से हो साली के सारू लेने जाय। साली जी ये कहै साली छी जी। छोड़ के रहै ला यौ नहि तऽ पैक दे आ कच कर हमरा बहुरन से आ दामी दामी लहंगा चोली किनी किनी देलियै हो लानी लानी देलियै आ सेहो साली के सारू लेने जा। छोड़ै छी कि नहि छोड़ै छी यौ? हमरा सामने मे मुँह चूतैया यौ। नहि आबौ तऽ। ख्याल रखब चाची। साली जी। अपन ख्याल रखब, नहीं कानू, नहीं कानू। या साली जी, सही में एगो कहावत छै कि अनकर चीज छमकौआ छीन लेलक तऽ मुँह भऽ गेल कौआ। उएह कौआ तनके हमर मुँह भऽ गेल। देख, सालीके आनने चललहुँ, कहलहुँ बहु नहि आयल, साइरे बहु बनि के रहत, आ से देख ओहो साली जी के सारू लऽ कऽ भागि गेलै। आय किस्मत में घसल छै रोड़ा तऽ बापके आलुआ खेबै, ब्रेड पकौड़ा।